हाय। अरे बा, हम हाय कहली तऽ कैला एना डरा गेलियै? जेना बुझाइ छै हम कौआ रहियै। तोरी के, कैला डराइ छै अहाँ? कैला घर पर देख कथी हम कोनो हमहूँ तऽ नीचा मे भाड़ा लऽ के रहै छी। हाँ तो अहाँ के नीचा पिछला रूम में, तो पिछला रूम में रहू ना। नीचा में कौन घर पट्टी देख लेल गए? ए, तऽ ई कहू तऽ भेंट नहि करे आ सकै छी? नीचा ऊपरी में कोन फर्क है? दोसर जगह भेंट करती ना के माय के माय। दू तोरी के, अहाँ ओहिमे तऽ झूठे करे छी डराइ। हमरा से केला डराइ छी से कहता है? अहाँ से नहीं, वो मोटकी से डराई छी। उ घर पट्टी से? ई मोटकी के देबी एक दिन हम थुतना फोड़ि के। घर पट्टी से अपना नहि कोनो ओकरा पैसा न दै छी से ओकरा पैसा से मतलब है ना। पैसा तो दै छी, आ देख लेल के आ घर के आदमी के माय बाबू के कह देल के तो कथी करबै? ये कह। माय, माय तो हमर सबसे पढ़ाई छोड़ा तोरी के बुबा इधर। माय, माय किता केनका देतै? केना छै से कहू, कहू तऽ। आ ओहि देखै जे जाइ छी तऽ कैला ने हमरा रूम रूम दिसन तकै छी अहाँ? आ केनका ताकि लेबी तऽ अहाँके की भऽ जायत? हम ताकबै? ओइसे अगाडि उ मोटकी ताकित रहिए। पूरा सीसीटीवी कैमरा रहिए फिट ओकर आँख में। वो हमें हेबे करू घर पट्टी। एकरा सन घर पट्टी पूरा ई एरिया में नहीं। तब एकरा में कोई नहीं टिक छी एक महीना से बेसी। से तो हम ही यहाँ छी से टिक गेल छी। अच्छा छोड़ू, कुछो करे, आग लगावे चाहे बजर खसावे। खाओ तो, चलो घूमे मार्केट में की कत झूठे के कैंपस के ड्रेस पहन ले आ कैंपस के नाम पर चले छी घूमे। आ कथी किन देब हमरा? अरे फिल्म तिल्म देख हम नाश्ता पानी खाए, जे होत से किन ले। खाली अहाँ हमरे चुना लगे वाला बात करैत रहै छी। तऽ छियै अहाँ तऽ ककरा अहाँके साथी के चुना एना लगाओ। करू, हम जाइ छी नीचा तैयारी होके, आ हमरा से पहले अहाँ निकलब तब हम बाद में निकलब, होते? ठीक छै राय, बाय। बाय। जेबै घूमे ला। कते दिन जाइ छी आइ, बढ़िया से फिल्मो देखबै आ जे मन होतै से खयबो पीबो करबै। हीरो जकाँ पूरे लगै छी की बीत एक बेर में उतरली ऊपर से। बुढ़िया देखती तो फेनो घर पट्टी से है आ इहो से है। एकरा ने देखे अबै छै टाइम। दूध पूरी कते लेट कऽ देलियै? तैयार भए लगली कनी तैला। घर पट्टी ने देखै छी, देख ले तऽ मंगनी में किच किच करे लागल। प्रणाम चाची। नमस्ते नमस्ते नमस्ते। के बात हम समझते जाइ छी कनी सब्जी किने ना यौ। हाँ, हम कहली चलू ना साथे साथे दुनू कोई सब्जी किन लेब, हमरो सब्जी घटल है चाची। सब्जी लाबै जाइ छलै हँ आते बेरमे? ए हमरा तऽ हँ सर, नहि, हम सब बात बुझै छियै। आजी गुजी नहि समझ हो हमरा। चाची, कथी सब बात बुझै छियै? अहाँ तऽ बड़ बुधियार छी तऽ बुझबे करबै ने। ना यौ आंटी, बाप रे बाप, अपना जमाना के तऽ हीरोइन आ है पूरे ना। अपना सबके बेटा बेटी जकाँ मानै छी चाची। ये तऽ आंटी जाइ छी सब्जी किनै ला, चल। सुन सुन सुन, बेसी मस्का नहि मार तू सब। हैं? तोरा सबके सब कारनामा बुझै छियौ हम। हम सब तऽ कहाँ कुछ करब। कथी दिया कहै छी चाची? कते दिन से तोरा दुनू के हम देख रहल छी। कथी? जे चक्कर जे तू सब चलाबै छै ने से हमरा सब मालूम है। दिमाग है ना हमर। चाची, ओहन कोनो बात नहीं है। कैमरा। अहाँ गलत सोचै छी, ओहन कोनो बात नहीं चाची। अच्छा। नहीं, कोनो बात है, कहियो नहीं अहाँ। We are just friends. Friend छी, दोस्त छी की। हाँ। फ्रेंड छै? हाँ। अच्छा जो, अच्छा जो जो। ऐ सुन सुन सुन। हाँ। जाय जे छै ने तऽ हमरा लागी 1 किलो लाल मोहन। लालमोहन कोन भारी बात है? एना करू ने चाची, 800 रुपया दै छै किलो। हाँ तऽ ले ले है ने। दियौ ने पैसा, ले ले अभी के। पैसा पैसा? हाँ। हमरे घर में रह कर आ हमरे से दगा अरे बा। लगल ये फोन। नहीं चाची ककरा ये गोर लगे तोरा बाप के तोरा बाप ना ना चाची यार गोर लगे छी नहीं आ, ठीक है हम लेने अभी अपने पैसा के लेने अभी चलू ना हमरे घर में रह के तू सब हमर घर के बदनाम कर ले नहीं आंटी कहाँ लाने वाला 800 नहीं रुपया नहीं तो है फोन फोन नहीं करे चाची गोर लगे छी 800 रुपया तो है हाँ आई देवे की जो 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 चल रखे 800 रुपया फंसा देलियो अपन आदमी कथी चलू 800 रुपया मंगनी में फंसा देलियो बुढ़िया के चक्कर में हम फंसी दिए आ देखी ना बुढ़िया केते अपना सब के चूसत केते लोभी तो बुढ़िया से ना जाने छी हमरा पास फूटी कौड़ी नहीं है दिए लाओ एहन घर पर कि पूरा ये शहर में ना है मोटकी चलो बुझा नहीं न है तो कथी ओकर लागी 800 रुपया बर्बाद भेली ना तो हमरो तो गेलै ना काकी आंटी चाची छी आंटी छी आंटी लाल लाल मोहन लाल मान लेली पूरे एक किलो है पूरा शुद्ध घी के है लाल मुन है कि हाँ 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 लाल चाची। लाल है पूरा सबे खा जबे अकेले तो तोरा सबके दिया एक टाइप का दे देती ओहिमे हम हिसाब बखरा में लगाब होतै कोनो बात नहीं सब खा लेब एक किलो ले ली तो कम से एक कोटा दे देती केहन कंजूस चाय बुढ़िया है अब देखियो ना यही बात के लगे उ केते अपना सबसे ठकत कहाँ रही आया कखन से हम अहाँके मैसेज करै छी आँय 20 गो मैसेज चलि गेल हेतै ए तो 20 गो मैसेज डर लगैया उ बुढ़िया के देख के आबऽ पड़ी कखन से कहै छी ऊपरी आ ऊपरी आ आयबे नहि करी अहाँके आ ओते एसएमएस कहीं कहलक आदमी अहाँ एतबे तऽ हमरा से प्यार नहि करी ई अहाँ से प्यार न करते केकरा दुश्मन से प्यार करै छियै अहीं से प्यार करै छियै डर लगैया बुढ़िया से देखै छियै 800 रुपया के चूना लगा देलकै मंगनी में चलू आब कुछो नहि करू ओ बुढ़िया कथी कऽ लेतै तोर कथी कर लेतै चाची छियै आंटी जी के मिठाई केहन लागल चाची लाल लाल शुद्ध घिल के छलै हाँ। मिठाई तऽ बड़ बढ़िया छलौ हाँ छलै ने लेकिन बसिया छलौ बसिया चलू दुकान वाला कहलकै कि अभिये बरू नये बनेलिया हाँ तब तू हमरा ठकै वाला भऽ गेलै है चाची 800 रुपया में 8 गो पाइयो कम न लेलकै या हाँ। नहीं एकटा बात कहब हरदम तू सब चिप कर के रहै छी चाची नहीं तो होमवर्क दिया पूछे केना के हाँ। पेपर दिया ट्यूशन के हाँ हाँ उहे नहीं बस बस हाँ बैठू ना चाची हाँ बैठू ना हम नहि बसबै ए अहाँ ला हम केना बैठ सकै छियै बस बस बुझै छी तोरा सबके सब करना हम बस 500 रुपया लऽ 500 रुपया कहाँ है आंटी 500 रुपया ना, हमरा ला नहीं पैसे आंटी। नहीं भेजल का हाँ, हमरो माई ने खाली धाने नहीं बिकल है तो नहीं भेजल आ, हमरो माई ने भेजल की पैसा हम तो नहीं है। कहाँ से लेबै नहीं चाची फोन करियौ क्या ए, चाची हाँ? ककरा फोन करबै तोरा बाप काहे गोर लगै छै? खाली बाप बाप करै छी कथी अहाँ हमर बाप के गर्लफ्रेंड छी तो हमरा से तो के लगे छै हमर बाप के फोन करबै तोरा सबके करतूत जे हौ ने अपने ध्यान सबके बुझै छी चाची ई नहीं बुझी छियै चुप दिमाग खराब कर आ नहीं तऽ कर तोरा बाप के ए, चाची गोर लगै छियै ए, चाची गोर लगै छियै। ला 500 रुपया ला। 500 रुपया नहीं नहीं हम नहीं चाची नहीं हौ जतऽ से हो ततऽ से ला यहाँ के हम तो दे ना बाद में हम मिला देब लव you चाची लव you गोर लगे छै ई बात नहीं केकरो कहबै की तऽ समझ ले जे कहै छौ से कर हाँ होतै चाची ई अगर बात नहीं जे करबे तऽ चट नंबर हाँ देबे गोर करबै लगे छै याद दे दिलिए हे ट्यूशन फीस के मास्टर के लागी रखने चली ला दियौ ना भाड़ा में काटि लेबै भाई छड़ा हैं? हाँ हाँ भाड़ा उड़ा में तोहर बाप कटले तो बाप के हौ कुछो नहीं ई भऽ गेल हमर हम नहि गेलियो तक फ्री में फ्री में भाड़ा उड़ा के नाम ले कभियो नंबर हेबे कर नहीं गोर लगे होती होती चाची लियौ बुझले कि हाँ, नहीं हो। ले हम जाइ छी नहीं कहू तो चुप ना चुप ना आज हम लोभ नहीं करबे आज से लोभ करिए तो महंगा पड़े भोर में 800 रुपया अगर 500 रुपया 1300 रुपया में को लोभ करते नहीं नहीं लोभ तो अपना दुनू के करै छी आ लोभ उ बुढ़िया करै छी घर पर मोटकी आब हम केना देबै चुप ना हम जाइ छी माय के कहबै कोनो तो सामान तमान गहूम तहूम बेच के दे पैसा हो जाओ एना करू आब ये रूम में से हटे पड़त, सारे पड़त, नहीं तो बुढ़िया चूस के खा जाए। उ तो चुगली है। चलो चुगली तो जेबै चुगली ना। आ सीधे ब्लैकमेल करी है बुढ़िया। सोचे उ बाबू के फोन करके कह दे तो चल जेबै तो। ई बैंक बुझी छी कि जब भी मन तभी बैंक में जो पैसा निकाल। जाओ अहाँ फोटो में जाओ, फेन होते तो फेन जाओ, जाओ फोटो में जाओ। हाँ जाए छी। हाँ जाओ। रे असगरवा, असगरवा। ओए एना रे। हाँ हाँ काकी कथी? हम जाइ छी पार्लर। हाँ तो जाओ ना काकी। आ तू खाना बना के रखने रहे। तो हम अपन खाना तो बनेबे करै छी सब दिन। अरे सुन ना, कथी सब बनेलिए खाना? दाल भात आलू के चटनी। आ मुर्गी तुर्गी नहीं लेबी से? पैसा नहीं काकी, बुझलिए 500 रुपया चली वो है ल ले लो, 500 रुपया हम लेने आबै छी। फेर बजबे? ये काकी हाँ। मुर्गी खाला 2 महीना भगलिए एगो रुपया ना बा, अब 500 रुपया चली रखने सो हाँ ल ले हम ल लेलुआ देखबी हे? नहीं काकी यार गोर लगे छी। हमरा गोर तो नहीं लग, जे कर छी से कर। बाजार जो आ मुर्गी ला के ओइके फ्राई कर के, फ्राई मसाला लगले उ उ बना के आ रखने रहिए, बुझली? उधारी देबो न करै छी मुर्गी वाला और पैसा नहीं काकी, आँख बढ़ जाए कोरी फूट जाए। से हम नहीं जाने छो आ नहीं कह त नहीं कहै काकी के हम जाइ छी आइन दे मुर्गी जाइ छी। छी। आ जो। एते कहीं शोषण कल किया नहीं नहीं लव हम दुनू कोई करी त बुढ़िया के कथी होइ छै, छाती फटे छै, कोनो बुढ़िया के बेटी है। देखी न देखै छी देखै छी एक दिन चुपे चापे रूम साइड लेबै, एको गो रुपया नहीं देबै। ओहि दिन ओते के चूना लगा देलक, ओते के चूना लगा देलक, जब भी जे जे मन होय से से कहिए जबरदस्ती बनबे के। आ माय बाबू के डर से बुढ़िया के बात हम सब सुनै छी आ करै छियै। एते एते रुपया एकरा में बर्बाद करै छी हम, आ माय बाबू कहै छी कि पढ़ाई में बर्बाद करी। एक दिन देखै छी देखै छी घरे पर साइड लेबै हम। एते ब्लैकमेल करती हन बुढ़िया, कंजूस बुढ़िया, मक्खी चूस बुढ़िया नहीं त पागल बुढ़िया मोटकी नहीं त। नमस्कार, जो अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है त जरूर लाइक शेयर सब्सक्राइब करब। हाँ आ लाल बटन दबाव क नहीं भूला।